हाल केना छै? ठीक छै भाय, आब 6-7 साल भऽ गेल रहै विदेश गेला, तब सोचलियै जे आब बेसी दिन भऽ गेलै, घरमे कनि असगरे छै आ खेती बाड़ीके सीजन है, सोचलियै दूगो प्राणी मिलके अपन खेती बाड़ी करबै, ताहि दुआरे चलि एलियै। भौजीके था भेलक कि नहि तू आबै छह? नहि रो भाय, भौजीके तोहर कहाँ छै था। हम तऽ कहलियै एके बेर जाके सरप्राइज देबै, ताहि दुआरे 1 महीनासँ फोनो नहि केने छियै। जाइ छियै एके बेर आ जे हेतै से हेतै। आ अचानके टिकट बनि गेलै ने, से हमहूँ धरफड़ेमे चलि एलियै। बेचारा भैयाके की पता जे घरके हाल की छै। ए की भेलौ? ए नहि कुछो भैया, ल ल जा, भौजी इंतजार करैत हेतै। ए अच्छा हेतै हेतै भाय, ल हेतै हेतै, ल बादमे भेटबो। हेतै ल। घरेमे छिकै ने। कतऽ गेलै? घरमे ताला मारल छै। बिलाड़ी, दुलारी, टोल दिस तऽ निकल छै। ए भैया, चलिए ला विदेश। हाँ। बैठो बैठो। नहीं नहीं, ठीक ए, है। बैठो ना। कहलिए कनिया के देखला? नहीं, नहीं देखलिए भैया। कतऽ चलि गेलै? घरमे ताला मारि गेल छै। टोल में नहीं खोजला? नहि, हम कहलियै देखै छियै पहिले तोरे, आ पड़ोसिया छी तऽ पड़ोसिया तोरे घरमे आयल छौ की। नहीं आयल छौ ना भाड़ा, देखो टोल दिसन ककरो लहे तऽ। ठीके छै, हम देखै छी, हेतै तऽ ले, बादमे भेटै छी। हेतै। आखिर ई कतऽ गेल हेतै? बेकारे हम सरप्राइज दै के सोचलियै। फोन कऽ के एतियै तऽ ठीक रहतै, कम से कम घरमे तऽ रहतियै ने। तपाईँले डायल गर्नुभएको नम्बरको मोबाइल स्विच अफ गरिएको छ। कृपया केही समयपछि। तपाईँले डायल गर्नुभएको नम्बरको मोबाइल स्विच अफ गरिएको छ। कृपया केही समयपछि पुनः प्रयास गर्नुहोला। राम भैया, चलि एल हौ? कखन एल? हँ, आबिते छियै, भखर एलियै तऽ बैठ। कहलियौ तोरा टोल दिस भौजीके देखलिही? मोर नहि कुछो कहलियै। तोरा भौजी फोन तो नहि करने छल से? नहि, फोन कहाँ केने रहै, हमहूँ बिना फोन केले आबि गेलियै। हो भैया, तोरा की कहियो, हमरा तऽ कहितो दिक्कत बुझाइ छै। भौजी तऽ 2-3 दिन पहिले ते एगो छौड़ा जरे भागि गेल छै। टोलमे तोरा कोइ नहि कहलका? रे भाई, साँचो कहै छी? हाँ तऽ। ले ले, तोरा नसीबेमे नहि छल। तोहर नसीबमे रहतिय, नीक रहतिय उ तऽ तोरा छोड़े के नहि जेतिय। ले तऽ जाइ छियै। यौ। हाँ। एगो बात कहू? कहू ने। अहाँ सब दिन हमरा साथे एहने रहबै ने? केहन बात करै छी अहाँ? अहाँसँ हम प्रेम करै छी, अहाँ बिना हम जी नहि सकबै। हमरा पर अहाँके विश्वास नहि यऽ? नहि, से बात नहि छै। अहाँ पर तऽ हमरा पूरा विश्वास छै, तब ने हम अपन घर परिवार, अपन घरवला, सर समाज सबके छोड़ि कऽ हम अहाँ साथे भगली। हँ तऽ भऽ गेलै ने। अहीं हमर जिनगी, अहीं हमर सब कुछ छी। अहाँ बिना हमर जिनगी अधूरा छलै। एगो बात कहू? कहू ने। अहाँ जकाँ प्यार करऽवला आदमी पाबि कऽ हम तऽ बड़ खुश छी। एहन प्यार करऽवला इंसान तऽ नसीबेसँ मिली है। सचो? हाँ, कल एगो बात कहू? अरे एगो की, चारि गो कहू ने। यौ, हम कथी कहलियै, एहि होटलमे अपना सबके 3 से 4 दिन भऽ गेलै। आब कते दिन रहबै यऽ? हमरा विचारसँ अहाँ अपन घरे हमरा लऽ चलू ने। रुकू ने एक दू दिन और हमर साथीके फोन केने रहियै। हम कहलियै ओकरा कि घर पर सब कुछ मिल जेतै ने तब हमरा फोन कर ले, तब चलै छी ने। होते, आब अहाँके जे ठीक बुझाय। ठीक छै दुलारी। हाँ। अब जेवर सब आने रही से कतऽ रखलियै? वा नीचा में नहि छलै ने बड़का बैग ते भी। बड़का बैग में ने? हाँ, पैसा सब तऽ काल्हि खुना दे देलियै अहाँके, आ जेवर वा ओहिमे राखल है। ओ। ई एटीएम है, बुझलियै? ई अहाँ अपना संग में राखू, आ पैसा के कुछो के काम लगते ने तऽ अहाँ एहिमे से अपन पैसा निकालि लेब। आ एकर पिन? एकर पिन 38 आ 30 होत। 38 30 ने? हाँ, याद कऽ लेब। ठीक छै। कते प्यार करै छै हमरा सने। इहो कोनो कहऽ वाला बात है? अहाँ चिंता नहि करू, बहुत जल्दी हम चलि एबै। कमा के एबै ने तऽ निमन घर बनायब, अहाँके हरेक सपना पूरा करब। अहाँ हमरा विदेश जाकऽ बिसरि तऽ नहि ने जेबै? बबली, केहन बात करै छी अहाँ? अहाँ सिवा के छै हम? अहाँके हम केना भूलि सकै छी? हम जाइते एक दू महीनामे अहाँके बड़का मोबाइल पठा देब आ महीने महीने पाइ पठायब, तऽ वीडियो कॉलेमे हमरा सारा जानकारी देब आ अहाँ अपनेसँ बढ़िआँ घर बनायब, बुझलियै? हमरा बुते ओते घर बनायल? हम तऽ छओ पाँच किछो नहि जनै छियै। अहाँ अपने आयब तऽ बनायब। चिंता नहि करू, नहि करू। कतऽ चलि गेलै भोरे भोरे उठि दिमागी? बैगो नहीं है, गेटो खुलल है। राकेश, राकेश, राकेश! बजबो नहीं करे है के मांगे। टॉयलेट बाथरूम में तो बैग लऽ के नहीं जेते। मोबाइल को फोनो नहीं लागे। कतौ गेल होते? फोनो नहीं लागे। हमरा बुझाइ भागि गेलै हमरा छोड़ि कऽ, बैग सैग सब लऽ गेल। हमरा तऽ कहै छलै हम बहुते प्यार करै छी। आब तऽ हम कतहु के नहि रहली, हम कतहु जेबै अकेले? ओ हमरा साथे धोखा केलकै। ओकरा हमरा से प्यार नहि रहे, हमरा ओकरा पैसा से, संपत्ति से, गहना जेवर से प्यार रहे, तब ने वही हमरा अकेले छोड़ कऽ भागि गेलै। आब हम कतऽ कतऽ जेबै? हम तऽ कतौ मुँह देखाबऽ के लायक नहि रहि गेली। आब तऽ हम ने घर के छी ने घाट के छी। भगवान, हम कथी कऽ लेली, कोन पाप? हे भगवान, जे सोचै छी से नहि होय। फोन लागि जाय, कतऽ है? तपाईँले डायल गर्नुभएको नम्बरको मोबाइल स्विच अफ गरिएको छ। फोन नहीं लागे। भगवान, फोन लागि जाय। तपाईँले डायल गर्नुभएको नम्बरको मोबाइल मोबाइल ऑफ कऽ लेले। कथी करियौ, कतऽ जइयै अकेले? ई केना हमरा साथे धोखा कऽ के गेलै? रातिमे तऽ कते चिकन हमरा से हँसलै बजलै, सब कुछ बतियेलै, कहियो नहि छोड़ब। ई अचानक से भोरे भोरे हमरा सुतले छोड़ि कऽ कतऽ भागि गेलै? आब हम कथी करू भगवान? ओकरा चलते हम अपन घर वाला के जते प्यार करी छल तकरा छोड़ि के गेलियै, आ से आदमी हमरा छोड़ि के चलि गेलै। हमर जिंदगी खराब भेल। हमर डबा कौड़ी गाना जेबर सब लगा भागि गेलै। हमरा विश्वास नहि करऽ के चाही ओकरा पर, लेकिन हम पूरा आँखि मूनि के विश्वास करै छलियै, लेकिन हम नहि जानली कि ओते गद्दार निकलतै। हे भगवान, हम कथी करू आब? हमरा माफ कऽ दू। हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलै। अहाँके जे सजाय दिअ के से हमरा दू, लेकिन हमरा अपने से अलग नहीं करू, नहीं तो हम जीते जी मर जाए। मरि जायब? मारि तऽ अहाँ हमरा देलियै जीते जी। जिंदगी भरि के मेहनत से कमायल सबटा पाइ बर्बाद कर देलियै। धनो गेल आ ना हाथ के पघासो हो गेल। नहीं पुगल ने इहो घर ही के नाम पर जब बेच दियो ओकरा आ अपन सब पूरा कर लियो। एगो गलती तो भगवानो माफ कर दी। एक बेर हमरा माफ कर दू ना, आइ के बाद एहन गलती हम कहियो नहीं करबे जिंदगी में। माफ? जेकरा कारण से समाज में मुंह देखे के लायक नहीं रहल, ओकरा हम माफ कर दी? असंभव। कथी कहने चाहिए, याद या? हम बड्ड खुश छी। हेलो, के बजै छी? हम कोई बजै छी, तू के बजै छी से पहिले कह। कोन काम हो? केला फोन केले? बात करो। हेलो, हम कैला यार, अहाँ के छी? हम अहाँके नहि चिन्है छी। आ एकटा बात आरो, आइ के बाद गलतियोसँ हमरा मोबाइल फोन नहि करब, कैला कि आब अहाँके हमर कोनो रिश्ता नहि है। जे रिश्ता छलै से खत्म भऽ गेलै, आ हम जेकरा साथे छी तकरा साथे हम बड़ खुश छी, बुझलियै? कोन पैसा अहाँके? अहाँके पैसा जे छलै ने से हम अहाँके घर बना देने छी। अहाँ अपन घरमे रहू आराम से, बुझलियै? आ आब एना नहि, अहाँ हमरा फोन कऽ के परेशान नहि करब, बुझली कि नहि? नहि तहन ठीक नहि होत। आयल बात समझमे कि नहि? कहने छलियै ने, आब अहाँ जरे हमरा एक सेकेंड नहीं रहे के छै, चुपचाप निकल जाओ, बुझली कि नहीं? निकलू। अहाँके गोर लगै छी, हमरा माफ कर दू। अहाँ नहि माफ करबै तऽ हम कतऽ जेबै से कहू ने, हम तऽ कतऽ से गेबै। बात तो पहले सोचती है ने, जब तक जाके ये जाओ। अहाँ एना नहि करू। अहाँ हमर नजर के सोझा से निकल जाओ, एक सेकंड अहाँके देखो नहीं चाहे छी। अपने मन से निकलबै कि हम बजाबिए गाम के लोग के। निकलू। हम गोर लगै छी। कहलहुँ ना, एक बेर माफ कर दू, आइके बाद हम एहन गलती नहि करबै। सुनू ना, हम कहली तऽ हमरा बुते गलती भऽ गेलै, माफ कर दू, आइके बाद नहि करब एहन गलती। कहलहुँ ना, कतऽ जेबै हम यौ? अहाँ सिवाय आब कोइ नहि हमरा। एक बेर माफ कऽ दू हमरा। आइंदा एहन गलती नहीं करब यौ, करू ना, करू ना। कोन पाप कऽ लेलियै? कतौ के नहि रहलियै, कतऽ जेबै हम आब? हे भगवान, कैला हम एना कऽ लेलियै? केना हमर मति भ्रष्ट भऽ गेल रहे? हम तऽ कतहु के नहि छी, कतहु जाउ? कोन एहन पाप केलियै जे आइ हम एहन दिन देखै छी? केना हम अपन घरवला के धोखा देलियै? एगो अनजान आदमी के खातिर हम अपन घर वाला के छोड़ के ओकरा साथे चलि गेली। नहीं अगाड़ी नहीं पछाड़ी, कुछ नहीं सोचली, लेकिन हम ओकरा जरे भाग गेलियै। अब घर वाला लग गेलियै, वो नहीं रह देलकै घर में, हमरा घर से निकालि देलकै। कतऽ जइयै हम? हमरा तऽ नरको में नहीं जगह मिलते। जे हमर घर वाला एते हमरा जान से प्यार करै छलै, तकरा हम धोखा देलियै। माय बाबू लग जायब, हम कोन मुँह से जेबै? कथी कथी लोग, एहि समाज के लोग सब तऽ जिए नहीं देते। कथी करते? जेकरा पर हम ओते भरोसा कर लिए, सबके छोड़ के गेलिए, आई उहे हमर साथ छोड़ देलकी धोखेबाज। मायो बाबू लग जेबी तऽ की कहते हमरा? कहले राकेश के घर कौन है? आगा पछे। अगाड़ी है। के है? कथी ओतऽ खड़ा भेल छी अहाँ? हमरा साथे नहि जायब भीतर? इएह अहाँके प्यार छलै? इएह दुआरे अहाँ हमरा जोरे प्यार करने रहियै? आँय, ओहि दुआरे अहाँ भगा कऽ लऽ गेलियै? हम नहि सोचने छलियै कि अहाँ एते गद्दार निकलबै, बुझलियै? माथा खराब भऽ गेलै अहाँके। घर में सब कोई लोग सुन कथी कहतै? सुनत तऽ हम कथी करू? आँय, हम तऽ सुनाबऽ चाहै छियै। अहाँ कैली से बड़ चिकन रहै। अहाँ कथी कहै छै? कथी कहने छलियै? सब कोई बुझेतै सब कुछ, तब हम लऽ के आयब अपने आप। हम कुछो नहि बुझै छियै। अहाँ जे हमरा अकेले ओतऽ छोड़ि कऽ चलि, तऽ अहाँ एको बेर सोचलियै? देखो देखो, कहि रहल छी, समझा रहल छी अहाँके। घर में आबि कऽ जथाबा भी नहीं बजवा, बुझली ने? ए अहाँ के अपना घर परिवार के पड़ल हबा, आ हम जे अहाँ के खातिर सब कुछ छोड़ के एलिए से कथी है? आय ए, चुप। ए, तोरा हम कथी कहने छी? कहने रहियो कि हम सब घर में मिला कऽ आ सब चीज कऽ के हम घर में तोरा लऽ के अयबै। तहाँ एलिए तऽ हमरा कह कहती ने, आ चोर जखा चुप्पे चाप के ले एलिए। चोर जका कतऽ एलिए हम? सब चीज घर में मिलबा के लागि लेली आ तब हम ओतऽ तोरा लेबे करती हम ने। सब माथा खराब कऽ देलखिन। ए सब कुछ हमर लऽ के भागि गेलिए, तब अहाँ के हम सब कुछ हैया मिलबा एलिए, बैग लऽ के अहाँ आयल छी मिलबा? आँय तोहर बैग रखाइल निमन जका, जतऽ है ततऽ रखाइल, निमन जका रखाइल। तऽ निमन जे रखने छी तऽ अहाँ लऽ के कैले एलिए? ओहिमे हमर सबटा सामान रहे, पैसा कौड़ी रहे, गहना जेवर रहे, अहाँ के हम एटीएमो तक दऽ देलिए, तब हमरा साथे एना गद्दारी केना केलिए? गद्दारी कोन से करलिए माय? तऽ अहाँ सुतले छोड़ के हमरा कैले एलिए? एको बेर तऽ अहाँ कहती ना हमरा कि हाँ हम अपना घर जाइ छी सब कुछ मिलाबऽ। नींद में रही अहाँ के 2-3 चोटी उठेली नहीं उठलिया। नींद में रही हम, कोनो मरि नहीं गेल रही, बुझलिए? देखो हम अहाँ के प्यार से कहै छी, सब कुछ जे मिला कऽ हम अहाँ के कनी दिन के बाद में अपने जे लऽ कऽ चलि आयब, बुझलिए ने? तब अहाँ आराम से अपना दुनू गोटे चलब, लेकिन कनी दिन हमरा टाइम छै। हे ओते टाइम हमरा लगन नहीं छै, बुझलिए कि ने? हम जे अहाँ जरे भाई कैली तऽ हम सब कुछ छोड़ के एलिए ना कि हम सब दिन आब अहाँ के साथ रहब, अहाँ जे छोड़ के एली तभी हम कतऽ जेबै या? अहाँ नहीं मानब? नहीं। ये टाइम बुझलिए ने, बेसी आदमी के नहीं जानब। हम कहि देली ना एक बेर नहीं सुनाया अहाँके, हम नहीं जेबै तऽ नहीं जेबै, हम सब दिन आब अहिए रहबै, भले हम मरि जाइ केला नहीं ओहि घर में, लेकिन हम एहि घर छोड़ के आब। तोरा मरे के जे बड़ शौक हो ने, जतबे कहै छियौ ततबे बुझ, नहीं तऽ अभी जे तोरा मारि देबौ, बुझली ने? हम आबै छियौ समय मिला कऽ, नहीं तऽ समझ ले मारि तो हमरा देरी नहि देतौ, समझ? जकरा देर हम माया करि सकै छियै ओकरा मारियो सकै छियै हम। तोरा रे की भेलै बेटी? बोल ना। हमरा घर से भगा देलक। के के निकालि देलको घर से? के निकाल दे? तोरे जमाई निकाल देलको हमरा घर से। बोल कैला? एक सेकंड आके देखो नहीं चाहे छी, अपने मन से निकलबै कि हम बचाबिए गाम के लोग के। निकलू। ना एक बेर माफ कर दो, आई के बाद हम एहन गलती नहीं करबै, सुनू ना। ए से बात छै तो गलती तो तू कलही ने, हैं? कोन जरूरी छलो तोरा ई सब करे? इएह संस्कार देने छलियै तोरा हम, हैं? तो हमरो ने कतौ के रह देला, बुझला कि ने? कथी कहियो बाबू, हमरा बहुते बहुते बड़का गलती भऽ गेल। गलती नहीं, महा गलती के लिए, बुझली कि ने? कथी का तोरा कम छलो गे, हैं? हम जान बुझ के थोड़ा ही न केलिए। जान बुझ के बेटी जाति के हर एक कदम चाल से पहले सोचा पड़े छै, बुझला कि ने? एते भारी गलती तू केला। कहलियो तो बाबू हमरा माफ कर दे, हमरा बहुते गलती भऽ गेल। अब तू ही कह हम कतऽ जइए? तोहर जमाई तऽ घर से निकाले देलको, आ जेकरा साथे गेलिए से हमरा छोड़ देलके, हम कतऽ रहबै बाबू? तू ही कह ना। हम की कह सकै छी कहता? कते दिन तोरा हम रखबो? हम कतऽ जेबै से तू ही कह ना। तऽ कथी करिए? हमरा पूछ के केला गलती आँय? हमरा पुछलिए कब छै? गलती करे टाइम में हम सोचती कि हमरा ई दशा होते तो हम गलती नहीं करती। हाँ तो तू गलती केला तो तू भोग, हम किछु नहीं कहि सकै छियौ। अच्छा ठीक है, तू नहीं रह देबो ने तो गलती तो हम ही केने छी ने, तो हम ही सजा भोगबे ने। अब हमरा इस दुनिया में जिए के कोनो हक नहीं, कैला जीव हम क्यों होबे नहीं करे, हम जाइ छी मर जाए। ऐ सुन, पागल छोड़ दे हमरा। पागल जकाँ नहीं कर, बुझला कि ने? एक तो ऊपर से तू गलती केला आ फिर दोसर गलती करे जाइ छै तू। तो गलती करू हम? मन गस्ती कर, अस्थिर रह, हम बात करबै मेजबान से, सब ठीक भऽ जेतै। तोर जमाई हमर मुँह देखल नहीं चाहे। ठीक छै, अभी पीत चढ़ल छै तऽ ओ कहलको जे भी कहलको घर से निकालि देलको, लेकिन अभी हड़बड़ाला से काम नहीं हेतै। तू अस्थिर भऽ कऽ रह, चलिया घर पर आ, अस्थिर हो, निकाल। भऽ गेल हमरा। भऽ गेल, भऽ गेल। चल पटक रहल छियै, हमरो सिखा दिअ। जाउ, अहाँ कथी करबै सीख कऽ? अहाँ नहि रहबै तऽ हम काम करऽ पड़लै ने अपने से। हम कतऽ चलि जेब से कहू तऽ? अहाँके छोड़ि कऽ थोड़े ने हम भागि जेबै कतौ। हे, हम से नहि कहै छी, सिखा देबै तऽ हमरो सीख लेबै तऽ की भऽ जेतै? अहाँके सीखऽ के जरूरी नहि है। हम मानि लिअ सब अहाँ जे कतौ लहरे चलि जेबै तऽ के करतै? हमरा करऽ पड़तै ने। आइ अहाँके बुझाय कि हम नैहरो जेबै तऽ हम अहाँके अकेले छोड़ि कऽ जेबै कि हम अहाँके साथे लऽ के जायब? अच्छा, से तऽ अहाँ पर भरोसा अइ। अहाँके कोनो काम करऽ के जरूरी नहि है, बुझलियै? हम छियै तऽ अहाँके कुछो नहि घर के करऽ पड़तै। अहीं के नाव काटै छियै? ए, छोड़ दियौ हुनका। कते बड़का बड़का एला ने काटै छियै। बढ़िया जगह कटा जाए। बढ़िया जगह काटब नहीं काटब, हम अहाँके लिए डराइ छी। एक दिन कटा गेल रहते ऐसे डर लगे हमरा की। तऽ अहाँ अपने से कटने रही ना, हम तऽ नहीं कटली। मैं घर में काटैत रहे की। लाउ ने, एगो में रहि गेल। आब ओ हाथ लाउ। एहिमे नहीं है। हय, लाउ ने, हम काटि दै छी ने अहाँके। छोड़ दियौ ना, अहाँके हाथ दुखा गेल। अहूँ सुतू ना। ए, सुतबे करबै ने, कनी देर और जानि दै छी तकर बाद हम सुति रहब। घरवाली के तऽ ई कर्तव्य है कि घरवाला के सेवा करू, बुझलियै? बुझि गेलियै, जा तू अहाँमे के सकत। दुलारी, दुलारी। आब कथी करऽ लागलियै अहाँ? चुपचाप चलि जाउ अहाँ एहिसँ। पहिले हमर बात तो सुनू। कथी सुनू? आब अहाँके कथी रहिए गेल? आँय, अहाँके घर जे हम गेल रही तऽ केना धक्का मारि कऽ भगेलियै? सबटा हमर गहना जेवर सब चीज संपत्ति तऽ लइए लेलियै, हमर जिंदगी बर्बाद तऽ कहिए देलियै, आब कैला एलियै हमरा लग? हम कुछो नहि सुनत है, चुपचाप चलि जाउ अहाँ एहिसँ। पहिले बात देखियौ, अहाँके बैग और ई एटीएम कार्ड, एटीएम कार्ड ई पकड़ू आ बैग वएह छै आ जते गहना सब छै ने सब बैग में छै, बुझलियै ने? अहाँके कोनो चीज नहि लेने छै। ई लू आ हमरा माफ कर दियौ, बुझलियै ने? हम अहाँके चिन्ह नहि सकली, शायद अहाँ सनके प्रेमिका हमरा जिंदगी भरि नहि कहियो नहि भेटत, बुझलियै ने? हमर सबसँ बड़का भूल छै, हमर किस्मतेमे नहि छलियै। अभी जे अहाँ बजै छी ने, अगर अहाँ हमरा समझने रहिती ने तऽ एना हमरा छोड़ि कऽ नहि जेती, एते बड़का गद्दारी नहि की, बुझलियै? अहाँके खातिर हम कथी नहि छोड़ली, सब खुशी हम अपन छोड़ि देलियै, कुछो नहि समझलियै आगाँ पाछाँ, लेकिन हम अहाँके साथे जाय लागी तैयार भऽ गेली, लेकिन फिर भी अहाँ हमरा कथी केलियै? लात मारि कऽ भगा देलियै। दुलारी, अहाँ एक बेर हमरा माफ कर दियौ, बुझलियै? हम अहाँके साथ जिंदगी भरि नहि छोड़ब, आबू तऽ माफ कर दियौ। केना कऽ हम अहाँपर विश्वास करू? आँय, जे विश्वास हम कैले रहली से तऽ अहाँ ओतहि तोड़ि देलियै, आब कोन मुँहसँ अहाँ हमरासँ माफी मांगै छी से कहू तऽ? दुलारी देखो, यदि हम गलत रहितियै ने तऽ अहाँके ई सामान, ई एटीएम कार्ड और ओ जेवर जते है ने सब लऽ कऽ हम भागि जैती। आबू तऽ विश्वास करू, सब चीज लऽ कऽ आयल छी हम अहाँ। अरे सच्चा दिल से लव केने छी अहाँ जोरे। फेर से एकरा पर विश्वास करू कि नहि? लेकिन ई गलत रहितै तऽ सामान फेर लऽ कऽ हमरा लग वापस नहि एतै, ई तऽ भागि जेतै, लेकिन फेरसँ ई हमरासँ माफी मांगैए। हमरा बुझाइए कतहु ने कतहु एकरा मनमे हमरा प्रति माया छितै तब ने एलैए। ई एटीएम लिअ ने, एटीएम। हमरा लगै कि अहाँ हमरा माफ कर दियौ, बस इहे उम्मीद छलै अहाँसँ। हमरा किछु दिन टाइम दे दू, 3-4 दिन, तकर बाद हम से आबि ने हम अहाँके बाबूजी संगे बात करब, तब संगे संगे बस। और हम जा रहल छी अभी सब चीज एहिमे मिला कऽ आ तो हम अहाँके मिलब, बुझलियै ने? खाना खा लू। नहि, अभी खबे नहि, एकमा काम छै हमरा, हमरा जाय पड़त, बुझलियै ने? बस अहाँ नीक जगह रहू। चलू। भैया, ओ भैया। समाचार ठीक है तब भैया, और सब ठीक है आप? हाल खबर फिर सब बात तोरा बुझले छै। ठीक छै, ठीक छै। रात तऽ बुझलियै, बड़ी दुख लगल, बहुत नहि नीक भेलै। देखै छियै केस तेस पूरा रंगा लेने छलै। की करिए भाई, जाय वाली तऽ चलि गेली, लेकिन ओकर खातिर हम अपन शौको के मारि दी? मन लगले रंगि ले। केना छै भैया, तऽ आब शादी बियाह के कोनो सोच विचार छै? आइ की कहिए, शादी बियाह से तऽ हमरा मने मरि गेल। कनिया खातिर एते के लिए एते साल विदेश रहलियै, लास्ट में की रहि गेल? मने ने हमरा कहि। लेकिन फिर कभी काल सोचै छियै से एते बड़का जिंदगी असगरे केना कटत, लेकिन कनियो तऽ कतौ ढंगर मिलबाक चाही। वएह तऽ आब असगरे घरो परिवार देखनाइ पड़ै छै। एकटा छै हमरा अपने रिलेशन छै, ओकर घरो परिवारके अवस्था ठीके छै, तकर बाद ओकर भाइयो बाप छै। घर परिवार जेहन रहे हमरा ओहिसँ कोनो अथी नहि छै। ओकर व्यवहार बढ़िया रहतै ने, पहिलियो के हम रानी बना के रखलियै, एकरो हम रखलियै, लेकिन ओ नसीब में नहि छलै। नहि कोनो बात, एहन सन बात छै ने, ठीक छै, बात विचार। की करू नहि करू, केना एकरा से पाछा छुटते हम? किछु नहि। चायो ठंडा है, बहुते चाय ठंडा। एगो बात पूछू? हाँ, पूछू ना। ओ दिन जे बैग रहलै से ककर बैग रहलै? ओ ककरो बैग रहै तऽ अहाँके कोन मतलब? ओ इहे कहली ना जे ओहि दिना बैग में बहुते गहना जेवर छै। जकर बैग रहे ओकरा लग चलि गेल। आ एकटा चीज, हम किछु करी, कतहु जाय आ कतहु आबी आ कुछो घरमे आबी, अहाँके 20 चोटी समझेने छी, ओहिमे अहाँके दिमाग लगबैके बेसी जरूरी नहि छै, बुझलियै ने? नहि, हम से पुछलियै। से पुछबै अहाँ? किया किया पुछबै अहाँ? घर वाली छी, घर वाली जकाँ रहू आ बेसी दिमाग नहि लगाउ अहाँ, बुझलियै ने? आ नहि तऽ हम की कऽ सकै छी ने से अहाँ बढ़िआँ जकाँ बुझि रहल छी। खाना बनि गेल छै, खा लिअ। अहाँके कहलासँ खेबै हम? जखनो हमरा भूख लगतै तखनो खेबै। ई पकड़ू। आगे दीदी, तोहर मुड़ी में कते ढील, तोहर कनिया सुनी ताक देत रहे हौ। हे, जखन हम बैठल रहबो ने, हमरा चलि अबे की हम सबे निकालि देबो। आगे राधा। हाँ दीदी, कह ना। आब तऽ जमान भए गेलही, आब तऽ बियो शादी हेतै। मम्मी पापा तऽ नहि छौ। आब कथी करी दीदी? जे करती से तऽ हमर दीदिये करती कि जीजे करती? हाँ। ओना एगो बात कहियो दीदी तोरा? कह ने। जीजा कहै छलै कथी से, बोलू बियाह के बात उत करी है से आइ भेट अइती, ओला कि खाना उना सब छै हम बना देने। कहाँ यो अभी अभी तक ले येतै। जाना गेल कते बेर में अइतै ना, तऽ हमरा जीजा के बात पे विश्वास। ले राधा, हम जाइ छियौ। जो दीदी, दोसर बेर आई। बैठा ने जीजा। ठीके छै, हेतै, ठीके छै, बैठू ने, बैठू छी। दीदी सब केना छै? बढ़िया छ कि नहि? हँ, सब ठीक। बैठा ना। हेतै, ठीके छै। आब तऽ तू बहुते दिन दिन पर अबै छा, पहिले अबिते जाइते रहै छला। छुट्टी नहि जे ऑफिस देखऽ पड़ै छै, देखबे करी, तकर बाद घर परिवार। आहो जीजा, आ दीदी के केकरा नहि आनलह ग? दीदी कथी करे एते? दीदी ओहि घर में छै, अहाँ एतऽ छियै के? बा, तू सब दिन हमरा एना मजाक करैत रहै छा। एना मजाक नहि कर। दीदी जोरे भेंट करे के नहि मन करी हमरा? आइ हो जीजा, आ बियाह दिया बात जो कहने छल से कथी भेल? अते धड़फड़ी किया है अहाँके? बियाह के बात हेबे करतै, वएह बात करे ले तऽ आयल छी। अभी हमर माय बाप रहिते, कते धूमधाम से बियाह होते, कते खुश रहते ओ सब ना। अहाँ चिन्ता किया करै छी? माय बाबू नहि छै तऽ हमसब छियै ने। अहाँके बियाह नीके घर परिवार खुशी करबै ने हमसब। हाँ जीजा, हमरा ओना ई दुनिया में के है? तुम्ही सब तऽ छा। जा, बाते बाते बिसराई गेल, तोरा गोड़ धोला पानि ने देलियो गा। नहि नहि, नहि पड़तै, घरे से धोइ के आयल छी हम। चल, हम तऽ खा लिहा, खानो बना देने छियै। हाँ, तऽ हेतै। चल। दुलारी, दुलारी, कतऽ चलि गेलै छौड़ी? कहबो नहि केलकै। अरे, दुलारी के देखली? कतऽ गेलो दीदी? घरे में हो तो देखो ना आगे। घर में कहाँ छै? ई तो हम तो ओता छलियो है, ओहि टोला पर बैठे हुए। हम एलियो घर में तऽ घर से हम बैठल घर में, तो देखो ना तोटी। घर में नहि छै। कथी कहै छै जे तोरा कुछो नहि कहलको जे हम कतऽ जाइ छियै की नहि? नहीं, हमरा नहीं कहलको है। नहि कहलको? हाँ। तऽ ई छौड़ी गेलै कतऽ? हम जाइ छियै टोल दिशा, बुझली ने? हाँ। एतो तऽ हमरा फोन करी। हाँ, तऽ जाना तऽ हमरा नहीं कहा ई बात सब, घर में रह के मिला। एना केला बाजै छी? तऽ कथी कहियो हम? ओ कतऽ रहै छै, हमरा कोई मतलब छै? तोहर दीदी के तोरा पूछ देली तऽ कथी जुलुम कर देली हम? तऽ हम का कुछो कुछो भेलिए से तऽ घर में छौ तऽ घर में तकबो ना तऽ। अच्छा, जा, चल। हम जाइ छियो, साइलेंट रह। हेलो, के? ए, नहि चिन्हलियै हम, कहू ने। हाँ कहू। बहुते बढ़िया, अहाँ अपन कहू। नहीं कुछो, काम धंधा करै छलियै। हाँ कहू ना। हमरा गाँव में एबै? कथी कतऽ भेटबै? चौरी लग ओते हम चलि आयब। आबि गेलियै? केना बजौने छलियै हमरा? देखू, हमरा मन तऽ नहि छल अहाँके बजैके, लेकिन मजबूरी अहाँके बजाबऽ पड़ल। मजबूरी? केहन मजबूरी? हम चाहै छी जे हमर अहाँके बियाहसँ पहिले अहाँ हमर बारेमे जानि ली, हम अहाँके बारेमे जानि ली, ताकि काल्हिके दिनमे जाके हमर अहाँके बीचमे कोनो भी किसिमके विवाद नहि हो। सहिए बात छै, तऽ कहू ने कथी कहू। आ हमर बारेमे अहाँके जीजाके लगभग लगभग सब बात बुझल छै, हमर गामके छियै, ताहि हिसाबसँ। ओना तऽ हमरा मन टूटि गेल छल ई घरवला घरवालीके रिश्ता नातासँ, शादी बियाहसँ हम बहुत दूर रहऽ चाहै छलियै, लेकिन देखलियै जिन्दगी असगरे कटेनाइ बहुत मुश्किल छै। अहाँके जीजा हमरा सबटा बात कहलक अहाँके बारेमे। हम तऽ कहलियै जाके घरे पर मिल लै छी, तऽ कहलकै केकरासँ मिलबै, घरे माय बाबू कोइ नहि छै, तऽ ओहिसँ बढ़िआँ जे जा कतहु 5 मिनट खातिर गाम पर आबिके भेट लिहऽ आ चलि जाइ। हम अहाँके इहे बात कहऽ आयल छी कि हमर एहिसँ पहिले शादी भऽ गेल छलै, लेकिन बदकिस्मती नसीब साथ नहि देलकै, ओ हमरा छोड़िके चलि गेलै। पता नहि हमरामे की कमी देखलकै। खैर, ओकर इच्छा छियै, ताहि दुआरे की विचार? देखू, हमर जीजा नहि, अहाँ बियाह हमरा सब बात अगाड़िए कहि देलहुँ, आओर अहाँके अगाड़ी बियाह भेल रहै, केना की भेल नहि भेल, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि। बस हम अहाँ जरे बियाह कऽ के जायब अहाँके घरमे, तऽ अहाँ हमरा कते निमनसँ राखबै नहि राखबै, ओ अहाँ पर निर्भर भऽ गेल। हम तऽ चाहै छी कि अहाँ निमन जकाँ राखू, भऽ गेल। देखू, अहाँके ई बात सुनिके हमरा बहुत खुशी लागल आओर उम्मीद यऽ कि हमर अहाँके वैवाहिक जीवन, दाम्पत्य जीवन खुशीमे रहतै। आओर चाहै छी हम सब दिन जे बितला दिन छै ओकरा बिसरिके फेरसँ एगो नया जिन्दगीके शुरुआत करी, ओहिमे कते अहाँके साथ हम सपोर्ट रहतै। देखू, हम अहाँके सब दिन साथ देब, आ जे एगो घरवालीके फर्ज है से हम मरैत दम तक निभायब। तऽ ठीक छै, के जीजा से हम बात करै छियै, विवाहके जे जेना हेतै बात। चलू ने तऽ घरे खाना उना खा लेब। नहि, चलि जेबै, अखन हम नहि जायब अहाँके घरे, खाना अहीँके हाथसँ खायब जाहि दिन अहाँके विवाह हेतै हम अपन घरे। आओर विवाह शॉर्टकटेमे करऽ पड़तै, मन्दिरेमे विवाह करऽ पड़तै, कियाकि हम असगरुआ लोक छियै आओर हमरा विदेश फेर जाहू पड़तै। देखू, हमरो माय बाप कोइ नहि है। सपना तऽ हमहूँ बहुते रंगके देखने छली, पर नहि कोनो बात, सब सपना हम अहीँके घरमे जाकऽ पूरा करब। जरूर, अहाँके साथ रहतै तऽ अहाँके हरेक सपना हम पूरा करब। जेबै?